लगवा ठिली ठिली दवाई फ्री अस्थिर रहने लग बाप में बाद माँ धिया पुता दाम पर फ्री हेलो रामलाल भैया हाँ हेलो हेलो के बाजै छी रे अरे तोताराम हाँ तऽ कह की समस्या भेलै रे ये ना हमरा द्वार ला पंचायती बैठल छी ये ना गा की भेलै जे फेर पंचायती बैठल छै रे अरे ऊ जे छै ना एगो मौगी टकना नटवर लाल हाँ कखनो लड़ाई करेला अपना घर में मौगी के दै छै रोड पर फरिया लबै है अच्छा लोग सब बैठल छै पंच सब हाँ बहुते छै दलान में हमे दुनू भैया के मारलक से नहीं कही हाँ ये ना भैया अच्छा ले हम आबै छियो हम बाजार जाइ छियै मीटिंग में हम बड़का नेता छियो ने हाँ तऽ हम आबि रहल छियो 5 मिनट में जल्दी आ मीटिंग बाद में करिया आबै छी नहीं नहीं घोंटि लेतै आबै छै तऽ घोंटि आबै लेतै रामलाल जी। हाँ 2 घोंटि मिनट लेतै देखियौ। आबा ने, अच्छा बौआ, हल्ला आबा नहीं ने। करू कनी देर शांति रहू बात बुझबी ना रामलाल हम बुझबै रामलाल जी 60,000 आबै मौगी के पटा दे अहाँ रोड पर टाट लगेबी ए! ए, रोड पर टाट लगेबी दुर्गा भैया मिलला रुक ने तोरा छुट्टी छौ लागन अमीन हमरा नहि छै ए, अमीन के गप अखनी नहीं कर ना पहले पंचायती बात के कथी खातिर हाँ, तोरा हेतै, लड़ाई हेतै, केलह, हेतै, हेतै। से काम केला के बाद ना हेलो संतोष जी बाढ़ जे आबै छै तऽ उधियाइत रहल आइ रोपा गाछ होबे तहिना उधियाइ छै आइया, नमस्कार नमस्कार हाँ नमस्कार यो बैठियो अच्छा आबियो बैठियो अच्छा की भेलो रे तोताराम रामलाल भैया हमरा कहलो नहीं ए कान नहीं ना हमर छियै टेंशन नहीं लेना बच्चे मार लेके छाती का हड्डी क्रैक क्रैक कह देलकै खब कड़ा कड़ा देख केलकै लेना की मार मारना चाह से निशाने छै कड़ा खब कड़ा मारना छै हल्ला ओए, महिला के सकतै एक गोरा महिला के एकरा बजा से दह सकतै तब तू देखियो बजिया। जाम हो पर मार लेके जाम फूल गेलै हाँ जते चटक नटक क्या ले तू जते आवाज में बोल ए चटक नाटक क्या लके मार लगल छै से ना सर बीड़ी दिए छै गंजी पर चटक नाटक दे छै देख घाम अरे हमरा बहू के तऽ मारि के फेंक देलकै ई दुआबर अयो हमर भाईजी टाट उजाड़े छै ने कथी करतियो रोड पर टाट लगबा देतै रोड पर लगेबी तोरे रोड जो खरीद नहीं तोरा बाबू के छियो तोरा बाबू के अरे ए, ए, बाबू बने गेलै खून पी लेलक खून आ रहा आ रहा अरे अरे अरे, अरे, खून पिए लग तो अरे, सुन पंचायती हुआ था अरे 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 आप दू गोरा के बोले लह तो दू गोरा के गप बुझ आ नहीं तो लड़ाई करल छै तो कर नहीं नहीं हेते हेते नहीं करबे चुप भैया भैया बब फैसला करो दे अच्छा संतोष जी हाँ एकटा बात हम अहाँ से पूछै छी एकरा मारि के निशान जे छै से गंजी पर देखा पड़ि रहल छै देखियो भाईजी हम रास्ता से गुजरे छलिए अच्छा एहि दुनू टा के अंधून मारि पीट होइ छलै ई दुनू प्राणी एकरा जे छै पूरा जे हिसाब से मारि कही ताहि हिसाब से करै छलै दुनू भाई रहे झूठ नहीं बाजियो पंच परमेश्वर है छै झूठ नहीं बाजियो पंच जे छै से सही बजल बढ़िया से अपना आ नहीं- फुफकार देखियो फुफ। ए, फुकार एकरा छै। एकरा एकरा हाँ, छोड़ दियौ, चलू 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 छोड़ दियौ ना ना हम सब कुछो जा तोरा के थाना फौजदारी जे कर। जाय से करू ना अरे याद है ना हाँ, जाय छियै तो हो लगता है जे व्यवस्था मान जेबै नहीं दुर्गा भैया अपने हाथ में तोरा के ककरो पंच के बजा दे छौ पंच तब 1000 बात बजते पंच बस फैसला करब तब ने हेतै अरे ए, पहिले कोना बजऽ करियै? देबै तब ने ये ले, निकालब। जा, बजऽ देबै पंच या हमरा बहू से पूछ लियौ अहाँ हाँ। कहू तऽ नमस्कार नेताजी हाँ नमस्कार ई सब जे छै ने रोड पर टाट लगा देलियै कहलियै ने तऽ ई जे छै ओहिठमा रोड पर जे पाउल ढबे है पर धकल देलका उल्टे कते नाटक करै छै हे, ये ए, चुप, ये पोस पाल के जे हम रखना छै एकरे मारे ला ए बौड़िया के एकरे मारे ला सोमरबे न करै छै ढोकल नहीं ढाकै छै की महिला खूब ढाकै छै विषयमे की एहन बात नहि बजियौ अपने खसि ई पड़लै बैठो ई बैठो हम खड़े रहबै हाँ, हम खड़े रहबै देखियौ अरे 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 पटनी भात पटी छी ए, गाम में सब तरह लोग छै छोड़ू ने हे नटवर लाल ई मर्दा मर्दी एतना पंचायती होइ छै ई मौगी के जे पुपुरुक बनेने छै ऐसा काम नहीं चले छै मारना छै हमरा मौगी के तऽ उ न कहतै साला आदमी के बैठा के अरे तऽ बोलेते पंच तब एते कि पहिले चलि जेतै हम तऽ कहलियै एक बेर पूछि लियौ ने एकरो सँ पूछ लेलिए एकरा पठाओ अंगना तबे पंचायती है हाँ हे ये पजरे में रहब अही कतन रहू हाँ, लगे ठीक छै कतन। बजेरा आब छोड़बै नहि देखै छियै की कए लै छै करू अच्छा हमरा आर का दू गोड़ा पंच जे क्या देबै से मानबै कि नहि मानबै? मानबै ने भैया का। हाँ सही बात है, तो हाँ मानबै ना। मानबै। आ मौगी मुँह पुरुख भए जेतै मारल तऽ अयो केना अहाँ मानबै कि नहि मानबै से कहू। मानबै लेकिन डगर पर टाट नहि रहतै। अच्छा ठीक छै। ओहो निराकरण हेतै। हाँ छियै ने ये? हाँ बहुत बहुत सब लाल पूछ पुर्जा लिए। लाबन नक्शा तब नहि रहतै। अच्छा है लाल पुर्जा रहा ना, एना पंचायती मिले वाला नहीं है भाई साहब। नहीं नहीं मिलत। एकरा आर के केस करवा देबै, पुलिस से थुरवा देबै, अपने मन ठीक भए बस जेतै। बस बस बस। प्रयास करे छियै हम अहाँ, अगर बात बुझ लगे तऽ ठीक आ नहीं तऽ पुलिस से थुरवा देबै, अपने ठीक। अपने ठीक। अच्छा तो तार हम यस भैया। ए, जकरा से पूछे छियै सकरे बाजे दियौ ने, अहाँ किया मुंह चमकाबै छियै? हाँ, एकरा मुँह से तोरा दम छै रे। तो तार नून हल्दी लगा के बजै छी, नून हल्दी लगा के। अरे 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 तोरा घर में तो उपाय नहीं छै तऽ लगेबी केना के नून हल्दी? अरे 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 अरे, चाहिए ढल दिया मगर। तो तार हम हाँ भैया। तू तऽ कनि पढ़ल लिखल लोग छी, तू कनि बुद्धिजीवी लोग छी, एहिठिना से पंजाब लुधियाना दिल्ली सब जे गेल लोग छी। हाँ। तो तोरा समझदार लोग छी तऽ एकटा बात मानऽ पड़तौ ने। जे कहबी से मानबै गो। लॉकडाउन में पैदले चलि आयल रहे दिल्ली से। हाँ वएह तऽ आदमी ठीक छै ई। हम तोरा कहै छियौ एकरा मौगी के तू किया धक लेलही? हम नहीं धक लेलिए, टाट के जे धकलै छलै ना, हाँ। तऽ हम जे एना के टाट के खींचलिए तऽ स्प्रिंग नहीं तऽ ओना जाके गुरे गेलै। अपने स्प्रिंग लगा गोड़लै, गाड़िए भटका गिरलै। तोरा तोरा हम नहीं देखलिए। फिर हे गंदा बात से नहीं बाजू। गंदा बात। गंदा तू बात नहीं बाजै बाजू। छै तऽ गंदा। ए, तू रही बाजार में बहु खसलो घर में देख ली। हम ये लेलिए साइकिल लए के तखन। देखलिए? है ई की नहि फरिया वाला यऽ। चलू, छोड़ चलू। दियौ। नहीं नहीं अहाँ सब करू न, जे अहाँ स्थिर किया नहि रहै छी? हम स्थिर छी। अरे जे नेताजी कहैया ओहि बात के मानी। हाँ। नहि मानबै तऽ जाउ पुलिस झगड़ा थाना। छूट जेतौ। हम पूछै छी एकटा बात कहू तऽ डगहर पर जे टाट लगा लेलिए ये तोताराम जी, तऽ हम पूछै छी लोग चलते कथी दक या गाड़ी घोड़ा कथी दक जेते? हाँ से पहिले कहियौ। ओ तऽ कनिए गलती भेलै, अखन कते नीक से हर के समझाबै छी ने रामलाल भैया जी। ओहिना समझेतै। हमहूँ एहि समाज में छियै ना, तऽ भैया के कहि के घुसका लै छी। हमरा ओहि गली वाला में घर के पछुआड़ में हाँ। चलो ना, वो सरकारी जमीन छै, तै में ई टाट लगा देने छै, घर लेने छै। जतऽ के झगड़ा भेल से गप कर अखनी। अच्छा तोताराम जी ओते दूर नहि अहाँ जायके। मारलिए ओहो मारलकै, मारि बरबर भेलै। रास्ता पर जे छै से टाट जे छै से घुसका लेल जाओ, गाड़ी घोड़ा के आबऽ देल जाओ आ फ्री रोड कयल जाओ। आ ओकरा तऽ क्या देबै, टाट हटा लेबै, लेकिन हमर हड्डी जे कड़क कड़क भेल छै तऽ हमहूँ ओकर हड्डी कड़क कड़क करबै तब नहीं, छोड़बै। नहीं। स्टील लगा लिया, स्टील स्टील जाकर। स्टील तऽ तोरा नाना के लगबै पड़तौ रे नटबरवा। मुँह में तऽ बोली छबे न कलो। अरे अरे कह तऽ हमरा भैया के एते दूसै छौ। अरे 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 दीदी चुप तोताराम जी। अहाँ का हड्डी कड़कल नहीं छे। हड्डी अगर कड़कल रहती तो अहाँ अहाँ तऽ एना एना बैठतियै कए के नहि, नहीं एना एना बाजतियै। करतियै नहि। दूध के दूध आ पानि के पानि पंचायती करे छे रामलाल, आ जे कोई ने करे छे कमाल से करे छे रामलाल। टाट घुसका देबे कथा समाप्त। अहाँ मारलिए ओहो मारलकै, बराबर भेलै। रोड आवागमन में अहाँ नहीं रोक सकै छी। नहीं रोकबै। ठीक छै? हेतै ने भैया? हाँ हेतै। लात छोड़ा दियौ। नहीं, मौगी हमरा आगाँ नहि हेतौ तब। एकटा बात कहै छी भाईजी, हम एक बेर बहुरिया से बुझबै। हाँ। नहि मानतै, जे बात बुझि लियौ। मौगी आगाड़ी में देतै तब हेतै। ए मारबिही तो हाँ छोड़ि देबौ ओहिना। अपने करे गिया ए, आ एकरा नहीं मारलकै? ओकरा मारलकै, मौगी रसे से मारै छै। तू हूँ न मारलह, बात के खत्म कर। एकरा अनुभव छै, मौगी रसे रसे। ककरो मजाक नहीं उड़बियौ। मजाक नहीं उड़बियौ। जिसकी भैया के समझू एकरा। भैया के समझू, है ना, ककरो मजाक नहीं उड़बियौ। भैया रे की करबै भैया रे तैना अच्छा, लिए, ए, दुर्गा भैया, हटो, मौगी खत्म मिट्टी कर। मिट्टी मारै छै। नमस्कार सादर प्रणाम दर्शक भगवान। अखन जे अपने सब टाट के तोड़ा तोड़ी वाला जे वीडियो अपने देखलहुँ है, वास्तव में रोड दसगर्दा रोड अछि। ओहि रोड पर सम्पूर्ण ग्रामवासी चलैके अधिकार अछि। रोड पर टाट लगेनाइ बहुत निंदनीय छै। खास करके हमरा अहाँके गाम समाजमे एहने प्रकारके झगड़ा सब होइत रहैए। ताहि दुआरे विनम्र अनुरोध करऽ चाहब जे अपना आपमे समंजसता करी आओर सम्पूर्ण ग्रामवासीके जे आवागमन रोकै छियै ओकरा रोकैके प्रयास नहि कयल जाय, समन्वय करी। धन्यवाद।